यौ स्विच दियौ ने। देखियौ आब अहाँके सुन्दर देखा रहल छै। बहुत बेसी मेहनत छै। आइ तऽ छोटी दिवाली है, सब गोटाके छोटी दिवालीके हार्दिक शुभकामना। आ बड़ी दिवालीमे अनारकली जरेबै। टा जगमग करत, आइ बेसी आदमी होते नहि। आओर अखन हमरो वाला इम्हर खाली छै बचल। ऐसा कचौड़ी चूल्हा के आर पैन छै। कचरी यहाँ दुकान में टाउन में करू तऽ 10 रुपया में लिट्टी बेचब, 10 रुपया समोसा बेचब। माछ पर तऽ पगला जायत। देखियौ पान नहीं खा ले। कनी पाछा दलियो ने, कनी रीलो में आबि जेतै। दिल्ली कचरी को ले बेच दे बढ़िया। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी दिवाली लए किछु किछु किनै लए, तऽ तैयार भऽ गेलहुँ हेँ। तऽ चलू चलै छी मार्केट। तऽ मधुबनी अन्दर जाय लए सबसँ बढ़िआँ सवारी बाइक छै, मोटरसाइकिल, कियाकि गाड़ी जे छै अहाँके ओ जाममे दिक्कत करै छै। तऽ चलू आब मधुबनी निकलबै, जा रहल छियै। कथी काज छै से अपनो नहि बुझल है, लेकिन जा रहल छी दिवाली लए। मतलब अथी लैके छै लाइट, बाकी और मोन नहि है, जेबै तऽ याद पड़तै। चलू खाली भऽ गेल। एक एक समोसा हमरा तऽ एकेटा दिअ। लालमोहन, ई लालमोहन नहि, कनि करिया गेलै, एकर रंग कनि जे छै ने दब भऽ गेलै। समोसा चटनी आ गुलाब जामुन। बाहर जाउ तऽ इएह सब अले बले खाउ। 10 टका दियौ ने। 12 टाका दियौ, घटि जेतै, बढ़ि जेतै, कोनो दिक्कत नहि छै, घटबाक नहि छै। ई सब चीज ओरिया कऽ रखतै तऽ भऽ गेलै। गाड़ी छुट्टी छै यौ। हँ यौ, गाड़ी छुट्टी रहै छै। आओर कोनो काज नहि भेल तैँ ब्लॉग नहि बनेलहुँ। लाइट टा भेट गेल बढ़िआँ, ओ लऽ लै छी हमसब। जते लाइट अनने रहियै ओ लाइट कम पड़ि गेलै, दोबारा जा रहल छै। मतलब नपलियै तऽ कम बुझायल, आब देखै छियै दोबारा भेट जाय तऽ भेट जाय, नहि स्टॉक नहि हेतै तऽ नुकसान हैत। चलू तऽ अहाँके उतारि रहल छथि, देखै छियै ने लाइट छनि कि खतम भऽ गेलनि। प्रिय ग्राहक, हमें आपकी जल्दी की बहुत कद्र है, लेकिन जल्दी को भी समय चाहिए। तीनटा डिब्बा बहुत मेहनत के बाद निकालना है, ई अथक प्रयास के बाद। लो चेक करिए, आइए भोज खा ले जाके छै। ई कते मीटर के छै? आ ओ हम मात्र 5 मिनट विलम्ब केलिए तऽ हमरा जे चाही से नहि भेटल, छोट छोट भेट गेल। लेकिन सजेबै तऽ अहाँ सबके नोटिस नहि करऽ देब हम। ई अहाँके पिछला साल वाला छै है, तऽ पिछलो साल कम लाइट, पिछला साल के कम लाइट थोड़े एहि सबमे नहीं नहीं, ओहि समय नहि मरेतै, रुकि जाउ ने। वाह विचित्र लाइट की छै यौ पिछलो साल के। वाह देखियौ ने पहिले छै कते से। नहीं नहीं, सब कंप्लीट नीचा तक पहुँच जायत। ई पिछला साल ऐसे झाँपि देने रहियै हम घर के, इहो सबटा तऽ ओहिमे का छै ने। हँ तऽ एकेटा अपन लऽ जाउ, ई पूरा अंगना में दऽ दै छी। कऽ देबै मोड़ि मोड़ि कऽ। एना छै ने पैघ तैं लेलियै। एते ऊपर नहि, एकरा नीचा कऽ कऽ गुच्छा करबै। अहाँके कुछो नहि भेला सही से ख्याल। क्या गुंडा बनेगा रे तुम लोग, हैं? एकरा कते नीचा करबै से? पूरा नीचा सटेबै, एना थोड़े रहतै। नीचा में कते जेना ई देने छियै गोल कऽ कऽ। हँ इएह बराबर ने? गोले रहबाक चाहिए, गोले करैके छै। देखियौ ई केना गोल कयल छै, लेकिन आओर नीचा हेतै, लेकिन गोल केना नहि कयल केने छै? छियै, आब के करतै? एहि हाइट पर सबटाके मिलाउ। एते लाइट घटै छै, फेर आबऽ पड़लै लै लए। पूरा घर झपेतै नहि ताबे छोड़बै नहि। रियल आ ओहि पर मशीन पर जरै छै ओ, एतेटा मशीन लागल। देखियौ अखन पहिल बेर गेलहुँ हेँ छत पर लाइट लगवाबै लए। दीपावली तऽ काल्हि छै। देखियौ ई छिड़िया एते लाइट अहाँके। वएह सबसँ बेसी लाइट हमही लगेलहुँ हेँ घर घर मामलामे। गोल्डन बियाहो में काज आबि जायत ने। ई हम ध्यान से दियौ आ ई नहि जे नीचा खसि पड़ी, कूदैके नहि जायब। पूरा कार्टूने कार्टून भऽ गेलै। बात करऽ, सेफ्टी बहुत जरूरी छै। फँसि गेल हेतै। पकड़ के राख कनि ओकरा। ई जे अहाँके देखा रहल अइ, ई लास्ट ईयर जे बचल रहै से लाइट सब छै। अङ्गना तरफसँ हमर हमर अङ्गनाके एम्हर पीछेमे देखियौ, अङ्गना तरफसँ लाइट मरबा तरबा छै। पूरा कम्प्लीट होबऽ दियौ, तकर बाद देखबै छी। भऽ रहल छै एखन, इम्हर बाँकी अछि। की बहुत बेसी मेहनत छै। आइ तऽ छोटी दिवाली अइ, सब गोटाके छोटी दिवालीके हार्दिक शुभकामना। आ बड़ी दिवालीमे अनारकली जरेबै। अनारकली एहि दुआरे जरेबै जे एकटा गाना नहि रहै, छोड़ छाड़ के सलीम की गली अनारकली डिस्को छै, ताहि दुआरे नहि तऽ नहि जरेबै। बाँकी घरके अहाँ सब बताउ जे केहन लागि रहल अइ घर। अहाँके नीकसँ सेहो देखा रहल छी कि अहाँ सब जो कहबै नहि नीक छै। ई नहि जे बॉल खोलि देबै, अगिला बेर दोसर बॉल देबै। पिछला बेर दोसर देने रहियै, अहाँ देख सकै छी जाकऽ, दिवाली सर्च कऽ लिअ, दिवाली 2024 आ 25। एहि बेर बेसी सुन्दर लगेलियै। एखन किछु किछु काज बाँकी छै। आदमी ऊपरमे चढ़ल छै, दूटा बानर रखने छै बोरोपर, एखन सब काज कऽ रहल छै। अहाँ सब घर सजेलहुँ हेँ अपने कि नहि, सेहो कहि देब, ठीक छै? आ धनतेरसमे झाड़ू किनलहुँ कि चप्पल, सेहो कहि देब। ओहो बहुत टेंशनके चीज छै अपना सब। अहाँके बबलू काजीके घर सामनेवला काकाजीके घर। आओर एखन छोटी दिवाली छै, काल्हि अहाँके सभटा जगमग करत। आइ बेसी आदमी ओते नहि। आओर एखन हमरो वला इम्हर खाली छै बचल। एहि साइड देख सकै छियै, काज भऽ रहल छै। 10 मिनटमे देखबै छी, ओहो कम्प्लीट भऽ जेतै। लेकिन अहाँ सब बताउ जे घर सहीमे सुन्दर लागि रहल छै कि नहि? हमरा काफी नीक लागल है, शानदार लागि रहल छै। बगलमे काकाजी वला घर, ओ कलरफुल छै। पिछला बेर हमहूँ कलरफुल देने रहियै, लेकिन एहि बेर हम गोल्डनके विचारमे रही। रातिके अहाँके 7 बाजि रहल छै, एखन तक काज नहि भेलैए। आइ तऽ पूरा नहि हेतै, कियाकि किछु लाइट राखि देबै काल्हि लए, लेकिन एखन तक घर कम्प्लीट नहि भेलैए। बैसल छी, एखन तक नहि भेलै। देखै छियै, एहि काज छैहे। कनेक्शन भऽ गेल ने तऽ लाइन दियौ ने। बन्दमे देखियौ केहन भऽ गेलै। लाइट एखन बन्द केलकैए कनेक्शन करै लए। केहन लागै छै? ई बोरा सब नहि नीक लागै छै, एकरा काल्हि हटवा देल जेतै। आइ भरि बर्दाश्त करैके छै। देखियौ, बन्द कऽ कऽ स्विच दियौ। चलू हौ, दियौ, करू ने यौ ऑन। यौ, स्विच दियौ ने। हँ हँ, देखियौ, आब अहाँके सुन्दर देखा रहल छै पूरा कवर्ड। आब अहाँके पूरा कम्प्लीट भऽ गेलैए। आब अहाँ सब बताउ जे केहन लागि रहल है। देखियौ, पूरा कम्प्लीट। आब अहीं सब बतायब जे केहन लागि रहल छै। कमेंटमे निश्चित बतायब जे हम बहुत मेहनत केलहुँ हेँ आओर दूटा आदमी छलै, सेहो बहुत मेहनत केला, जे केहन लागि रहल छै। कचरी पर गर्दा उड़ा देतै। कचरी चूल्हाके आँच पर 45 मिनट लागल। हम पाइ दऽ देने छी, हम लइए कऽ जायब, तैं ठाढ़ भेलहुँ हँ लगमे। 25टा। हँ। 25टा तऽ 15टा ही निकालत। 15 40टा हेतै एहिमे। आ जागो होइ। कचरी छाने से पहिले बैस रहलियै। जल्दी दे दे। जल्दी के लोहियामे चलि जेतै, अपने लोहियामे अपने चलि जेतै। रुपैआ वएह नहि। कचरी इएह दोकान मे टाउन मे करू तऽ 10 रुपैआमे लिट्टी बेचब, 10 रुपैआ समोसा बेचब, 8 रुपैआ पर मक्का बेचब। हमर बुआ पूरा दिए नहि पुरतै 25टा। ओ देखे के नहि बुझै। चारिटा छै। भऽ गेलै। चारि तीन सात। 8 भेलै। हे, चारि तीन आठ होइ छै। ठीक छै, गिनही ने तू। थोड़ी देबा। छओ तीन 13। कएटा भेलै? 20, 21टा। हैं? 21। भऽ गेलै, चल चल, बात नहि, बच्चा छै, चल। दियौ ना। चलू मिस, आब हमसब जा रहल छी लिट्टी खाय लए, जा सॉरी, कचरी खाय लए। कचरी खाइ लए। गामक नजारा ककरो नहि बुझल जे कचरी लऽ कऽ जेबै। किनको नहि बुझल छै जे हम कचरी लऽ कऽ जेबै। अचानक से जेबै, देखबै अहाँ केना खाय लए करतै सब। सबके नीक लगतै। कचरी तेहन चीज छै, गाँवमे कचरी सबके नीक लगै छै। नांगर देखू ने, नांगरे बड़ी टा के छै। बुझलो? कचरी, कचरी, कचरी दे बेटा। खाइ छी। ले ले कचरी ला। हाँ, खायत खायत। ला ला ना, कचरी दै छी। ले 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 कचरी ले। तोड़ के दे, तोड़ के। ले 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 ले। ले ना हैया। कचरू कचरू माछ खेबै? माछ पर तो पगला जायत। देखियौ। पान नहीं खा ले। कनी पाछा दऽ लियौ ने, कनी रीलो में आबि जेतै। दिल्ली कचरी को ले। ए, खांसी हो छौ? कचरी खेबै? ले। नाही करै छै। कचरी, कचरी खो, खा ले, खा ले। निमकिन दियौ। ए, ए ललिता, लहसुन का चटनी को चाचा काट दिया है, उसको निकालिए ना पेपर में। क्या आप चाचा, जब लिट्टी कचरी का पार्टी चल रहा है, टेंशन क्या है? लट्टी किसी की बात की बात नहीं है। बम बम, फिर देखिए, हाँ, देखिए देखिए चाचा, यही कमी है। ललिचा कतरी चीज राखी। देखिए देखिए देखिए, देख रहे हैं, देख रहे हैं। मास्त्रो। ये चटनी है चाचा के तरफ से और कचरी है हमारी तरफ से। ना भैया। हम्म। देखियो बिल्ली। नांगर केहन छै एकर? कचरी का निमकी खुआओ। निमकी दूध पिए भाई? हम्म। दूध पिए भाई? हम्म हम्म, रुको, आइए। देखियो, बिल्ली ला केएफसी के निमकी एलै है। आओ। ले ले। ले ले ले। बैसी ना ताकि दे। बेच दे बढ़िया। निमकी खा ले, खो निमकी खो। अरे, केएफसी का निमकी ले ना। ए बिट्टू, केएफसी का निमकी। निमकी अंटीना। छोड़ दे, अपने घर तो छोड़ दे। देखियो, एहन बिलाइ देखने रहियै? नांगे देखियो, हनुमान जी को नांगे। रुकू, टोपी पहले, टोपी पहले खो। देखियो, खाइ छै। जनहित में जारी ई हमरा संगे एकरा मौस भात सेहो खुएबै, कनी समय बीतऽ दियौ। अच्छा, कचरी कैसा बना है ये बताइए, बाहर से लाए हैं। बहुत सुपर है। देखियो यार, बिल्ली इमहर निमकी खा रहल है और कक्का हमर आ बम बम डॉन कचरी। बम भाई, कचरी केहन छौ? एक नंबर। एकर देखियो जोगाड़, एकर तऽ बुझियो जे जोगाड़ नहि छै धरती पर। ई कोन आदमी छै से कखन मौस भात खाइत रहत मुजफ्फरपुर रास्तामे? एखन कचरी।